काल्हि जे गोल बाजारमे घटना घटलै आ एकटा निर्दोष बच्चाके जान गेलै, ओ घटना लग हम राति भरि सोचि सोचि कऽ बढ़िआँ जकाँ सुतऽ नहि सकल छियै गे। हमरा मनमे बहुते दुःख लगल यऽ एहि बात लऽ कऽ। एकटा निर्दोष नाबालक बच्चाके एकटा एहन कष्टकर मृत्यु देलकै कि नेपाल पुलिसमे जे कार्यरत कोनो पुलिस छलै ओकरा सीधे गोली छातीमे मारैके के आदेश देलकै कि कि अपनासँ बेसी बुझि कऽ ओ पुलिस एकटा निर्दोष बच्चाके छातीमे गोली मारलकै आ मारि देलकै। से बातके छानबीन होबक चाही। एहिसँ पहिले आओर आन्दोलन सब भेल हइ आ संसारमे कोनो ने कोनो असन्तुष्टि लऽ कऽ जनता सब आन्दोलन करिते रहै छै, लेकिन आन्दोलनमे उतरिते मातर सीधे छातीमे गोली ठोकि कऽ हम शायदे नहि सुनने छलियै एखन तक कि सब चीजके प्रक्रिया होइ छै ने। गोली कोन स्थितिमे चलबऽ पड़तै, केना चलबऽ पड़तै, से बात नेपाल प्रहरीके थाह होबक चाही। हम नहि कहै छी सभटा नेपाल प्रहरीके सब पुलिस, हम नहि ई दोष लगा रहल छी। जे प्रहरी अपना आपके बहुते स्मार्ट बुझै हइ आ ओकरामे कनिको दया नहि हइ, मानवता नहि हइ, ओहि प्रहरीके हम कहै लए चाहै छी सब चीजके प्रक्रिया होइ छै। यदि अवस्था कंट्रोल होइवला नहि रहै छै तऽ आँसू गैस प्रहार कयल जाइ छै। यदि ओहोसँ कंट्रोल नहि होइ छै तऽ ठेहुनासँ नीचा, ओहोमे अपनासँ नमहरका उच्च स्तरके प्रहरीके ऑर्डर लऽ कऽ ठेहुनासँ नीचा गोली हानि सकै छी, लेकिन सीधे छातीमे गोली मारि कऽ निर्दोष बच्चाके जान लेनाइ, एकरा की कहि सकै छी? नेपाल सरकारके आ प्रहरीके उच्च निकायके हम एहि लऽ कऽ एहि वीडियो मार्फतसँ अनुरोध करि रहल छी कि एहिके बहुत गहराइ रूपमे अनुसन्धान कयल जाय। जे प्रहरी गोली चलौने हइ ओ कतहुसँ परिचालित हइ कि से बात बुझि कऽ कानूनके दायरामे लायल जाय।